देखियौ हमरा एहि बेटाके हम छलहुँ हटिया चलि गेल आओर एगो महिला आ परबा हनुमान नगरके है हनुमान नगरके है कि परबाके है कि सेलराके है से नहि कहब हम। मतलब एतबेके दूरके है ओ महिला। स्कूटर से हमरा बेटाके ठोकर मारि कऽ हमर बेटा या बेटी एहि साइडमे रहए खड़ा भेल। देखियौ देखा दै छी। एहि साइडमे हमर बेटा बेटी देखलक ओतहि आबै है गाड़ी लऽ कऽ कि हमर बेटा बेटी एहि साइडमे खड़ा भऽ गेल दुनू भाय बहिन। से एते रोड छोड़ि कऽ ओ आ एहि दऽ कऽ एना कऽ मारलकै हमरा बेटाके ठोकर कि पानिमे देख छियै खर आ गिरल। देखियौ ई खर जे है गिरल एहि खर पर हमर बेटा फेका गेलै। देखै छियै खर पर हमर बेटा फेका गेलै आ एहिमे एते पानि है भरल से कोइ मर्दके नहि थाह होइ है तते पानि है एहिमे भरल। आ ओहो नहि है बहुतेके पानि, कमसँ कम एते पानि हेतै। पानिमे नहि फेकेलै, खर छलै एहि लऽ कऽ रोका गेलै हमर बेटा। हम चलि हटिया चलि गेल, हम नहि देखलियै। जब अड़ोस पड़ोसके आदमी सब ओतऽ जे छल गऽ, जे आदमी सबसे कहलकै बच्चा छलै साइडेमे भेल, अहाँ केना ठोकर मारि देलियै, केना फेक देलियै ओहि बच्चाके? तऽ ओ औरत की कहलकै, बोलू मरलै मरितिकै तऽ हम पैसा दैतियै, से कहलकै ओ औरत। ओ जवाब देलकै। तऽ अहाँ सब की कहऽ चाहै छी, कतऽसँ बढ़िआँ हइ ई बात, की कहऽ चाहै छी से अहाँ सब हमरा कमेंटमे बताउ, कमेंट करू, बुझलियै कि नहि? हँ, ई बेटाके हमरा एहि बेटाके रहए ठोकर मारि देने, ओहि खेतमे फेक देने। हँ, ई बात बजबाक चाही से बोलू मरि जेतै तऽ हम पैसा देबै।